विश्व पर्यावरण के बहुत बहुत शुभकामना। लेकिन एक बहुत दुखद खबर बताबी जे मधुबनी के भवानीपुर मंदिर परिसर में एक एहन घटना जे बता दिया जे ई मंदिर न्यास समिति के जे बहुत पैघ चूक कहि सकै छियै। अहाँ बगल में विजुअल देख सकै छियै जे अखन एकटा बहुत पुरान पीपल के पेड़ या बरगद के पेड़ छै, जकरा जे छै से न्यास समिति के द्वारा एकरा कटवा देल गेलै। आ बता दिया जे ई न्यास समिति के सोच देखियौ, पूरा भारत जे छै से वैश्विक पटल पर अहाँके पर्यावरण के पर्यावरण संरक्षण के लेल काज कऽ रहल छै, और ई एतेक पैघ बाबा मंदिर के ई न्यास समिति जिनकर सोच एकदम नीचो गिर पड़लै। आ देख सकै छै जे विजुअल पर जे ई पेड़ के एतेक पुरान पेड़ के पूरा तहस नहस कऽ के काटि देलखिन हन, जतऽ अनेको यात्री आबै छलखिन हन, खास कऽ के सावन के महीना में एतऽ यात्री बैसै छलखिन हन, ओतऽ छाँह लै छलखिन हन, लेकिन एहि पेड़ के काटि देलासँ हुनका की फायदा भेलनि, अहाँ सब कनि बताउ। और न्याय समिति के एकर जवाब देबऽ पड़तनि कि ओ फेर से एहन पेड़ लगा सकै छथिन? विकास एकरा नहि कहल जाइ छै, विकास के नाम पर ई कतौ ने कतौ क्षति भेलै। वीडियो के शेयर कऽ देब और अपन विचार कमेंट बॉक्स में लिख देब। धन्यवाद।